प्रकृत्यै भद्रायै नियता प्रणतास्मदा श्रीनार्दापरित्राणपरायणे सर्वस्यार्तिहरे देवी नारायणि नमोऽस्तुते। कलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोऽस्तुते। नमस्कार, जय मिथिला, राधे राधे। आओ फिर से अहाँ सबके मिथिला मातृभाषा मैथिल महासभके दिल से स्वागत यऽ। आइ से किछु दिन पहिले श्रीमद् भागवत कथा समापन भेल हँ और 29 मार्च से लऽ के 4 अप्रैल तक भव्य और जबरदस्त भक्तिमे लीन छलथि। चाहे समाज चाहे कोनो गाँवसँ एलथि, हर गाँवके वासी जे छै से एहिमे भक्तिमे लीन छलथि और बड़े सुन्दर लागल। तऽ सबसँ पहिले तऽ सबके जे छै से बहुत बहुत धन्यवाद कि एहि भक्तिमे जे छै से लीन छलहुँ। और हम फेरसँ कहब, भक्तिएमे शक्ति छै। तऽ ब्लॉगिंगके माध्यमसँ 29 तारीखसँ लऽ के 4 अप्रैल तकके जे कथा, तकर किछु वीडियो अहाँ सबके बीच आनि रहल छी और अहाँ सबके नीक लागत तऽ खूब सारा प्यार देब और शेयर करब। खास करके हमरा इएह रहैए कि समाजमे जे छै से कोनो नीक चीज, कोनो नीक वातावरण, कोनो एहन चीज होइ छै जाहिसँ समाजमे अच्छा जाइ छै, युवा सबके सीखैके मिलै छै, तऽ ओ चीज सब जे छै से करबाक चाही। और अपन अपन विचार जरूर राखब, लेकिन नेगेटिव किछु लोग छथि हुनकासँ प्रार्थना यऽ कि दूरे रहू, किया तऽ खास करके समाजमे नेगेटिवके कोनो जगह नहि छै, पॉजिटिवके जगह छै हमरा हिसाबसँ। तऽ अहाँ अपन जे छै कर्तव्य करैत रहू, फल ऊपरवला दैवला छथिन। तऽ हम सबके फेरसँ कहब कि आउ एहि भक्तिके जे छै से समापन भेल, लेकिन किछु दृश्य किछु पिक्चरके माध्यमसँ जे छै से हम अहाँ सबके देखबै लए एखन जे छै से आइ 29 मार्चके ई दृश्य देख रहल छी, जेकि कलशके जे स्थापना हेतनि तकर दृश्य देखै छी और किछु वीडियोके साथ जे छै से हम अहाँ सबके बीच छोड़ि रहल छी। फेरसँ हम समाज ग्रामीणके बहुत बहुत धन्यवाद। एते सुन्दर जे छै से भव्य जे ई भेल हँ, ई सपनामे हम देखै छलियै जे हकीकतमे उतरि गेल हँ और एहिमे हर भागवत भगवान की जय। चलू आउ किछु वीडियोके साथ छोड़ि रहल छी, बड़े आनन्द आयत। और जय श्री कृष्णा, राधे राधे। गोविंद हरे मुरारी।